प्रणाम मिथिलावासी, केहन छी अहाँ सब। आइ के वीडियो में अहाँ सबके देखायब जे इंसान ही नहीं, जीव जंतु जानवर के भी अगर अनुशासन और नीक संस्कार में पालल जाए तो कते समझदार भऽ सकैए से। तऽ वीडियो के अहाँ सब अंत तक देखब, प्लीज स्किप नहीं करब, कियाकि आइ के वीडियो बहुत इंटरेस्टिंग हुअ वाला है से हम दावा करै छी। तऽ देखियौ कोको के जूता पहिरा रहल है हमर बहिन, एखन बुब्बू तैयार भऽ रहल है वॉक पर जाय ला। तऽ हम सोचलहुँ किया नहि एक दिन के वॉक के जे ओकर रूटीन छै से अहाँ सबके साथ साझा करी, जे केना एकर वॉक होइ छै आओर की केना होइ छै से। तऽ कोको जे छै से हमर बहिन बिन्दु लग रहैया आओर एकरा देखभाल के जिम्मा जे छै से मोस्टली ज़्यादातर बिन्दु के ही छै, वएह करैया आओर ओकरा देख रेख मे एखन ओ पारि रहल है। हालाँकि हमर सबके बहुत प्यारा अइ, अपनो जकरा जते होइ छै ओ करै छै, लेकिन एकर रिस्पॉन्सिबिलिटी जे छै से इएह लेने छै, कहियौ तऽ एकर माँ पालनहार इएह छै। तऽ तैयार भऽ गेल जूता बेल्ट पहिर कऽ कोको आओर आब वॉक पर जा रहल है। रास्तामे जहन हमसब वॉक कराबै छियै तऽ चाहे ओ कलकत्ता या मधुबनी, सब कोकोके जूते देखैत रहै छै जे अरे वाह, कोको जूता पहिरने छै से। तऽ एनाही छै, आ केओ भी इंसान अपना हिसाबसँ अपन बच्चाके या जे भी ओकर सदस्य छै ओकरा पालै छै, तऽ तेनाही ओ एकरा पालि रहल अइ कोकोके। तऽ आब हमसब निकलि गेल छियै वॉक कराबऽ लए। वॉक करऽमे तऽ ई बहुत मस्ती करै छै आओर भागि भागि कऽ हमरा दुनू बहिनीके वॉक कराबऽ अबैया, कियाकि ई अनजान जगह छै तऽ एतऽ हमरा बहिन सङ्गे जाय पड़ैया जे कनि सङ्ग रहबै तऽ नीक हेतै। तऽ देखियौ जतऽ जतऽ एकरा एक दिन लऽ गेल छै, लऽ कऽ चलि गेलियै, ओ रोज हमरा ओहि गलीमे घुमेबे करै छै, हम बिसरि जेबै तैयो। एतऽ बियाहके एकटा पंडाल बनल छलै, पंडालमे घुसि कऽ ओ देखलकैया जे की भऽ रहल छै से। कोकी कोकी पुच्ची कोकी कोकी कोको। शुरू दिन जे एकटा गलीमे घुमा देने रहियै तऽ आब ई सबटा गली चिन्ह गेल छै। हमसब अगर कनि बिसैरो जाइ छै जे एकर वॉक भऽ गेलै लऽ जेबै, तऽ ओ छोड़त नहि, सब गली लऽ जायत। कोको घर चलो, चलो घर चलो, बाय कोको, बाय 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 बाय। कम। तऽ कलकत्तामे तऽ एकर 1-1.5 घंटा वॉक होइए, लेकिन एहिठमन हमर समयके कमी के कारण कहियौ या जगहके अभावके कारण बस केनाहु 10 से 15 मिनट वॉक करा कऽ हमसब चलि आबै छी, कियाकि हमरो काज रहैए। हालाँकि ई कहि सकै छी जे शायद ई हमर रूटीनमे पहिलेसँ नहि छलै, सेहो एकटा कारण भऽ सकैए। तऽ भऽ गेल एकर वॉक, आब तमाशा देखियौ केना भागत। एहि वीडियोमे जे हम देखाबऽ चाहै छी ओ असले देखऽवला चीज छै, तऽ अहाँ सब ध्यानसँ देखबै कनि कोकोके समझदारी आओर बिन्दु कते नीकसँ एकरा पललकैया से। तऽ एहिठमन पहिले एकर वेट वाइपसँ पूरा पोछ पाछ होइ छै, पैरसँ लऽ कऽ मुँह कान सब। Handshake, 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 high five, high five, sit, handshake, high five, high five, sit, promise, good, jump, stay वाला करेंगे, sit down, handshake, high five, good, stay, stay, stay Coco, eat, sit down, Cookie, sit down, sit, handshake, high five, jump। अभी प्याला बुब्बू को एक मिलेगा। वो पुच्ची पुच्ची पुच्ची